सब टोला पड़ोसा लोग सबके अनुरोध हो, अब भरि साउन माछ मछली बंद कर दही। अब भोला बाबा के कृपा रहतो तो सबको एकदम दनदनाइत रहबे। एक महीना नियम निष्ठा से ई सब बंद कर आ गूगल बाबा के बात के ध्यान दही तोरा सब। ए बुढ़वा, कथी के तू अनाउंसमेंट करने घूरी सा? अरे पोता, तू नहीं बुझबी, चल घर चल। हैं? तू घर चल, घर में तोरा समझाबे। कथी भेलै कह ना। आ चल ना घर। गरीबा नहीं तन पैसा बचबे के चक्कर में कुछो से कुछो दिमाग लगबैत रह। आ उ पैसा बचतै तऽ ओतेक तऽ अथी प्रसादी भऽ जेतै। कह ना बाबा, कह ना, कथी कह ना। हां आ कहलिए कन्या। हां, कथी कहै छथिन बाबू? कहलिए सावन चलि एलै, भरि सावन में लहसुन आ प्याज तऽ बंदे कर आ माछ मांस के जबान पर नाम तलिक नहीं लबिया। आ बुढ़वा, भरि साल तऽ दकरैत रहै छ माछ मांस, आ सावन में कहै तऽ हम वैष्णव भऽ गेली आ अनाउंसमेंट करे जाइ छ टोला पड़ोसा में। ये अनाउंसमेंट के बात नहीं छै, भरि सावन माछ मांस बंद करे पड़े छै बाबा, आ नहीं तऽ भोला बाबा पीते तऽ कतौ भका ने छोड़तौ, से याद राख ले तू। ए, हमरा याद राखे के जरूरत नहीं है, मरे के समय एलो तोहर, भगवान के नाम ला तू याद राख। रे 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 ए, चौसरी। ले, देखी छी गाय। रे बेटा रे, सुन कहै छियौ, अपना बूढ़ पुरान के बात मानऽ पड़े है, बुझलियै? ठीके कहै छौ बात, ठीके कहै छौ। पूरे टोला मोहल्ला में देखै छी तोहर बाबा के बात माने हो कि सब कि नहीं? आँय? हाँ, से तऽ माने तो हेबै। तू कैला नहीं मानबे? हाँ, सावन खत्म होते तऽ लेब सब आदमी बैठ के एके साथे खा ले। तब कोनो दिक्कत नहीं रहते, हम ई फरमाइश करब जे मन तो कुमल खैया, रौ खैया, मुंगरी खैया, जे जे खाते तो से खैया। हाँ। ठीक है बाबू, बुझ गेलै, अभी चिंता नहीं करू। नहीं, वो तो बुझे वाला है ना बात। हाँ ठीक। धिया पुता है कखन तो काल पिसरि जाइ है, बुझलह? ए राजा जी बैठी मरैया चटैया बिछैती, चुआता पसीना तबे न डोलैती, मुंड बनल बागरी हो। कहाँ अयली अभी तक ली? हो, बड़ी ताल सुर में छी, की बात? चटैया बिछैती वाला ट्रेंडिंग गाना है अभी। ट्रेन वाला है? ट्रेंडिंग कहै छै, अनपढ़ आदमी कतऽ से बुझतै ट्रेंडिंग के मतलब? आ छोड़ू, ओते मतलब सब हम नहीं बुझा जाइ छी, हम घरायसी आदमी, हम घर के बात मात्र जानै छी। सुनू ना, कहली चलू ना होटल। होटल तोटल में अभी हम नहीं जाब, भरि सावन लहसुन प्याज देल रहे सब चीज में, नहीं खाए के। हाँ, लहसुन प्याज खाए ला कहाँ के जाइला रे, माछ मांस खेबे, कनी मारबे बियर। हे भरि सावन सब चीज मना है, शाम के बाद खाए पिए बा, पैसो नहीं देबे माँ के, नहीं खाए देबे। अच्छा ठीक है, अहाँ नहीं खायब ना, लेकिन हमरा खाए के बड़ मन करे है, दिए खाली 500, हम अपन खा लेब अकेले। ई 500 ले 1 रुपया नहीं देबे, भरि सावन नहीं खाए। रौ, कहलिए घर में नहीं दे पाए, आ जान के कहबी तो देबे करते, इहो हमर दुख नहीं बुझा वाला है। भरि सावन नो माछ मछली, नो लहसुन प्याज, ओके? के सिखा देनी है, के सिखा देने हन बात कहू ना, हम जाइ छी अखिन ते हम ओकरा हम बेसत्तर के कथा दै छी। अहाँके छोड़ि देतै, जेना केकरा नहीं बुझल है कि सावन में नहीं खाए माछ मांस आ लहसुन प्याज। तो हमरो मन में बुझल रहते ना, कहाँ हमरा मन में बुझल जे नहीं खाए पड़े है। तो अहाँ जेहन पागल आदमी के की था रूपचना के एगो बात था हा, अही लागे हम सोमवारी करे छी ताकि अहाँ नीक हो, एकदम सुधरि जाओ, एकदम अथी पत्ती मिले हमरा, मतलब अभियो ठीके ठाक छी, कनिका बुद्धि कम है, वही लागी हम सोमवारी करे छी अही के लागी के। हाँ, तो हम अपनो पेटे के लागी मांगे छी, जीवे के लागी मांगे छी, जीव लब लब करे माछ मांस खाइला से मार प्रति बुझे खेबै? छी अहाँ? मार खेबै? नहीं खेबे हम, सब दिन मारे खाओ। तब कोची नहीं खाए तो नहीं सुने, एक बेर में भरि साल नहीं खेबै तो मरि जबै। एते एते बुझलिए, हमरा अखनी से नहीं बचाओ, सबके सावन लागि गेल आइ दिन से कह छी नहीं ककरो लग कहबे कि रूपचंद हमरो बॉयफ्रेंड है। माछ मांस लागी कर ना बॉयफ्रेंड नहीं है, कत दिन पिता करे हम देख ली छी तो। ला फूल दे चुला ला ना हट पुड़िया तो से एक तो मांस मछली जाई आवे तो ये करू क दे हेगा तोरा कहना करू लगो छपड़ा खाए दुआरे करू क लेत रहे बुढ़िया कहां के तो जो ना चीनी ला ले ना मोमो जो ना चीनी ला लियो जो ना केना त करू बनबै छी ला दियो चीनी नहीं चाहिए हमरा तो हमरा बिन करू के नहीं घसै य एको कर भात नहीं तो हमरा ला दिन से छाट के काली है तो अपने से ऋण लियो रख हेतो तो हमरा तो से बुढ़िया दस तो थरिया ला के जो मछली झाक दियो जो जल्दी जो हट बुढ़िया जो ना कन्या। हां काका बैठथुन ना बैठथुन, कतऽ एलकै? केना हँ बौआ के काम धंधा सब ठीक छै ने? हाँ काका, बड़ बढ़िया काम चले हब। फोन तोन करे हने, बातचीत होइ छै ने? काल्हि अखन फोन केना छलै, बात करथिन से बौआ से? नहीं नहीं, वएह पूछ आ ये कैला सिस्कारी भरने ह। माय माछ बनौने है बुझला, खेबा तऽ खा ले कनी। आय राम राम, गई भैंस पानी में। बाबा हो काल तो कनका खा लेना। मार बेक के लाठी ने। अरे कनिया, अब भैट टोल जे हम ढोलवा पीट केने छलियै कि साउन में माछ भात नहि खाइ लए आ तब तू केना खेला बाबू कथी करथुन ठसकी कनै छलै माछ खातिर तै लए लऽ लेलियै आ ई सारक नदनी तऽ हेबे हेतै ने सीधा ई मन तऽ एक ठेंगा धऽ देती तऽ कथी बुढ़बा खाय के मन भेलै तऽ आनि लेली रावण के खानदान छ आ कह तऽ हमर पोता ओते मछ खौका आ से छोड़ा है बाढ़ में आँय? कथी करथिन काका ओकरे बात पर लाबि लेलियै आ चुप तू तोरे काम है तऽ आइ दिन से जे कोनो समस्या पड़ता तऽ ई गूगल बाबा के तू नहीं खोजिया हे बाबू काका गलती भऽ गेलै ये माफ कऽ दे ठीक है दादा जा तू जा आराम से जइह आ देखै छी रावण नतनी के एको रति डर होइ छै आ खाय के मन है ना तऽ खा ला मार फेन एकटा हुराठ ने तोरा हम चुप ना गए अच्छा ठीक छै तू हमर बात नहीं केला ना हम जाइ छियै लेकिन एहि के अंजाम बड़ भारी पड़तऽ खाइ खाइयो लै छी बजियो दै छी लोग ला हैं रख दिया सन में माछ खेलियो माछ खेलियो जो ना सुन ना माय गे हमरा एगो बात समझ में नहीं आबे हो रूपचनमा नहीं माछ खेते ई त हमरा विश्वास नहीं होई हो उहे बुढ़बा के डांट पर नहीं खाइत हेतै बुढ़बा बड़ डांटे नहीं हमरा नहीं विश्वास होई रुक तू अते रुकिया हम अबै छी जो गे आब तू कतऽ जाइ छै जो जतऽ जाइ जो केहन दिन चलि आयल है देह में एक रति शक्ति नहीं बुझा रहल है कोनो बात नहीं मन मार के रहे पड़ते अरे भैया आँ कतऽ जाइ छह तो कतऽ जाउ हट न जाइ छी सुन ना कथी चल ना माछ भात बनल कनि खा लिह माछ हे भगवान आ सुनि देल हा हाँ भैया आँय कथी सोचै छह चल ना खा लिह आ तोरा घरे बनल हा हाँ हमरा घरे बनल है हाँ, लेकिन एगो बात कहै छी बहिन हमरा माय बाबू के नहीं कहबी ना केकरो नहीं कहबा हाँ सावन है हमर बाबा पर हमरा पर लागल है बड़ सुंदर बनल है, चल ना खा लिह चल बहिन चल चलो भैया चल माय गोय बुढ़िया भैया के दी खाइ ला हाँ दिए दिए आन दे जल्दी माछ भात है ना हाँ। ला जल्दी यो बौआ अहाँके बाबा जानत हमरा बड़ दशा करत यऽ कहे साउन भादो में नहीं खाइ ला हाँ बुढ़बा तो हमरो है हुरपेल नहीं के लाठी ओते ओकर ओकर बात करबे बूढ़ पुरान के तऽ भेलै तब आई गे के कहते से जान जेते बुढ़बा हम्म आ सच कहै छी हमरा शरीर में एको रत्ती एनर्जी नहीं भूख बुझाइया लिअ तऽ खा सुना तू खाना दिया हम पानी लखाबै छी ओहो चला के दही पानि दही भैया लखाउ। पानि दही अतऽ बैसू बौआ अतऽ बैसू आँय? बैसू बैसू जूता धऽ दै छी साइड में हो तऽ हम ना आबै छी लाओ गदैया गदैया तब कहै छलै भगवान लेकिन हमरो पर मेहरबान है बौआ हाँ हैया लिअ खाउ लाओ हे लेकिन आइ बड करू भए गेल माछ खसकियो के बहुते करू टमाटरो लगै। देने छी बुझाए बिन टमाटर के मछली हमरा दिन लेना आबै है हे धनिया पत्ता टमाटर हम्म बड़ नीक खाउ जे कहियो का के लेकिन बड़ नीक बनेने छी करू भए जेतै कनि हे खा लेब हम्म सावन में करू तरू कुछो नहीं काम करे नीक लगैया एकदम ता खाओ खाओ भरि पेट खाओ बौआ के जाइ छै शिवा के कहबै गेरुआ हो बुढ़वा तू तऽ भेट गेल हम तोरे ताके ला जाइ छलियै ग आ कथी ला हमरा तऽ तू तऽ हमरा बजेबे ने कर तू सु- तू हमरा बजेबे ने कर बरसात वार्ता बनै छलै ने तऽ चल ने हमरा घरे देखबै छियै कैला तोरा हम घर जाउ तू चल ने पहिले जाउ कैला से कहबे तू तब चल ने हो तऽ चल बड बजै छ भात ना ना आयब बौआ नहि, नहि, हमरा ना आबै छै करछुल भात देख बोलता के सत वार्ता आय अरे कुत्ता अरे साला अरे ई की करल तो तू त नाम घिना देला हमर रौ बुढ़बा तोरा आँख के रोशनी बढ़ गेल की काय माछ देखावता माछ देखावता हां तो का है माछ? दही के कढ़ी बनेने है हां बाबूजी ने माछ देना छी खाइ ले नहीं तोरा दुनू के मोतिया बिन भर सकैया लेकिन हम भर खरे आँख चेक करे ने छी अरे साला तोरा समझे ने बाबा ई माछ आ भात खाए है अथी है? माछ देख हैया कुटिया माछ के आई कथी तो नाना के मुड़ी छोड़ा मुड़ी जो तो नाना के चोट्टा आ ये चोरी कल के खा लेला आ तू उठला उठै छी। चोट्टा स्क्रैच ले गेलो अच्छा निकल ले से तू रुको ना छिपा लइए ले छी निकल अब खाइए ना तो छिपा ले छी ना निकल ले से निकल चल तोरा तोरा त घर में गए देखबै छियो गे भैया है तो कैला कहि देली हैं कथी भैया है तो कैला कहि देला बुढ़वा बरसात वार्ता बनै छलै बुढ़वा हमरा मारते ओकरा निकन कनो भने मारते देखी तो लबड़ी गए बुढ़वा जे कहै छलो ने खानदान के छै एहि खानदान के छै ओहि दुआरे हम बदला लेले बुझलियै ठीके कहला ले हमरा नहि नीमन लगै छलो ले खा लम पानि न नाप पानि लागि देलक तऽ टाप भऽ जाइ छै खाइए लै छी अब अब तोरा हम हाथ हो जाइ छै हाथ हाथ चल तू पहिने तब तोरा देखबै तू चोट्टा चोट्टा बाबा चोट्टा तोरा कथी भेला महा गलती कऽ देलकै की देलक ह आ उ कनिया है ने ओइ कनिया वाला जाके धमा धम धमा धम माछ खाइ छलै आ जब बारम्बार एकरा समझेने रहियै खाइ छलै बिजली काकी के घर है कथी खाइ छलै खाइ छलै तऽ कहलियै उगा मारि देलखिन खाइ छली जोरी भात आ कहीं बोल माछ भात खाइ छली माछ भात नहि खाइ छलै झोरी भात हमरा सिखेलक फेर हाँ, झूठ सुनियौ। फेर झूठ गे माय गे हम्म केना बुझेला बिसान गन्हाई है रे थुथुर दोसरो के जन्म अतिथि से नहि आँय तोरा कथी कहने छलियौ तोरा चारिो सप्ताह नहि बर्दाश्त भेल बाप रे बा घिना देलकै ए तू चुप तू सब घिना देलकै कानी ई कह देलकै ऊ कह देलकै हमरा तू सब मना कर देने छला खाइला लेकिन हमर भीतरी मन जब मना नहीं करे है ना हमरा खाली वही पर ध्यान जाए आ जब जकरा वही पर ध्यान जेते तकरा तू सब रोक लगा देबह ई बढ़िया बात नहीं है ना और यो। तोरा आर के ध्यान नहीं जाए हो तू आर बारने छो तो तू सब नहीं खो है ना ए हे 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 सो बात देखियौ ठीके ने कहै छै बाबू एकटा बात कहथुन तऽ जब ओकर मनमे माछ माछ चलिते छै आ खाइए लेलकै बात तऽ दुनू बरबरे पड़ि गेलै ने ए, खाउ आ नहि खाउ आब तोरा मन में एकदम चल रहल है कि हमहूँ खेती से नहि हम नहि खाइ छी हमरा बाबू मन मानि गेल छै एकर मन नहि माने है ना तऽ जबरदस्ती नहि करू तऽ हम से कहै छी छोड़ो बाबू छोड़ो पापी है पापी भऽ गेलै ई केना बजै उसका भ्रष्ट है? भऽ गेलै आ तोरा मन में रहता माछ माछ आ नहीं खाइ छौ तऽ माछ पापी नहीं भेला दुआरे तू सब कुछो नहीं बाज ए जकरा मन है खाए के अपन खाए जकरा अपन स्वेच्छा से खाइ छै हाँ। हाँ स्वेच्छा से खाइ हाँ कैला कते बदल बूढ़ जे है सौंसे गाम में मुझे तो मना करके बैंड बना अथी ये लगा सुनू ने देलकै कनी आ उ खेते ओकरे पोता तो कथी कर ओकरा बुझबाक चाही ना जब साउन में जे बाढ़ि देना छै सब कोई टोला पड़ोसा के तो केना खिया देलकै महा गलती तो ऊ केने छै हाँ। महा गलती ऊ जब डिग डिगिया हम 4 दिन पहले से पीट रहल छियै आ तैयो ऊ छोड़ा के जबरदस्ती खिया देलकै कते बड़का हमरा अपमान केला से बुझला तू काड़ी लगा ठुस देलकै कान मुंह में अपन खाए के मन नहीं रहते जबरदस्ती खिया देते कोई ए हे हे अब बुझ गेलियो तोरा सबके मन वएह छौ ले हम निकले छी जे मन होइ छौ से कर।